जय मिथिला जय मैथिली। गोर लागै छी सबके। अजुका ब्लॉग हम शुरू करै छी भोरसँ। ई हम भोरमे उठिकऽ आओर गैलरीके सामने पार्क छै, तऽ ओतऽ कनी देर हम ठाढ़ रहै छी। सूर्य भगवानके हम ओतहिसँ गोर लागै छी। भगवान ओतऽसँ देखाइ छथिन डायरेक्ट, तऽ हम ओतऽ गोर लगलहुँ आओर कनी देर हम ठाढ़ भेलहुँ, पार्कमे देखलहुँ हरियाली हरियाली। फेर ई हमर तुलसी मैया छथि आओर स्नेक प्लान्ट छथि यऽ आओर ई मनी प्लान्टके पेड़ हम लगेने छी। तकर बाद हम ई भगवानके बृहस्पति बृहस्पति छलै आइ, तऽ बृहस्पति भगवानके हम पूजा कऽ कऽ आओर ई हमर मन्दिरमे भगवान सब छथि, हम देखा रहल छी। हमर गुरु भगवान छथि आओर नरसिंह भगवान छथिन ई। आओर हम पूजा पाठ केलहुँ बृहस्पति भगवानके आओर तकर बाद हम जा रहल छी। नीचाँमे केलाके पेड़ छै, तऽ ओतऽ हम पूजा करै लए मतलब लोटामे जल लऽ कऽ तैयार भऽ गेलहुँ। जाइ छी नीचाँमे पूजा करैके लेल, तऽ घरमे पूजा कए लेलहुँ। फेर एतऽ महादेवके शिवलिङ्ग छोटा सा छथिन आओर नन्दी नन्दी महाराज छथिन, तऽ हुनको पूजा केलहुँ। आओर एगो हमर पड़ोसी छथिन, ओ लगेने छथिन। आ ई तुलसियोके पेड़ वएह लगेने, तुलसी चौरा बनेने छथिन, अपने मिथिलाञ्चलेके छथिन। ई आँवलाके पेड़ छी, तकर बाद ई बेलपत्रके पेड़ छी। आओर सब एतऽ सब पेड़मे हम जल दै छियै। एहिठमा ई छियै अथीके पेड़, बटवृक्ष वृक्ष, बरगदके पेड़, बड़ा गाछ जकरा कहै छै से छियै। आओर ई पार्किंग छियै, ओकर चारू साइड फ्लैट छै। दुनू साइड पार्क आ पार्किंग दुनू, एक साइड पार्क बनल छै, एक साइड पार्किंग बनल छै, ओकर चारू साइड फ्लैट छै। आओर एतऽ अपन पेड़ तेड़ सब लगेने यऽ, सब फूल हमहूँ लगेने छी। अड़हुलके फूल हमही लगेने छी। आओर एतऽ हम पूजा पाठ केलहुँ, जल देलहुँ भगवानके। आओर लोकसब साइडमे एतऽ बाइक रखै छै, काफी जगह छै, बहुत सारा जगह छै, तऽ सब एतऽ रखैए बाइक ताइक। फेर हम भगवानके पूजा पाठ कऽ कऽ, कतेक सुन्दर भगवान लागि रहल छथिन से देखियौ। आ फेर एतऽ हम केलामे जल दै लए आबि गेलहुँ। ई केलाके पेड़ छै। केला तऽ कहै छै ने, अपना सब तरफ केरा कहै छै। तऽ एतऽ हम केराके जड़िके गाछके पूजा केलहुँ आओर फूल तूल चढ़ा कऽ, चन्दन हुनका लगा कऽ, तिलक उलक लगा कऽ। आओर एतऽ हम एतऽ हमर देख सकै छी आरतीके प्लेट यऽ एहिठमा राखल। आओर भगवानके पूजा पाठ केलहुँ, बहुत नीक लागै छै। बहुत बड़ी टाके पेड़ छै, खूब पैघ छै पेड़, छोट नहि छै। बहुत सारा रहै छै तऽ बीच बीचमे ओकरा कटाइ कए दै छै, सफाइ कए दै छै। बहुत पेड़ छै, बहुत बड़का टाके पेड़ छै। चारू साइडसँ एकरा ईंटासँ घेर देने छै आओर लोक ओहिमे जल देलक सुबह शाम, धूपबत्ती आरती केलक। हमहूँ करै छी नीचेमे, हमरा नीचेमे यऽ तऽ हमहूँ करै छी, हमहूँ जाइ छी। आओर कतेक सुन्दर लागि रहल छथिन बृहस्पति भगवान से देख सकै छी। केलाके पेड़ कतेक सुन्दर लागै छै, बहुत सुन्दर। ओना जे बाहरमे रहै तकरा एतेक नहि मिलै छै, एकटा गमलामे केओ लगेने रहै। हमरा सबके यऽ आओर एतऽ हम पूजा कए रहल छी, केलहुँ। आओर तकर बाद फेर वएह छियै, ई पेड़ पार्किंगके छी किछु छवि जे हम देखा रहल छी। आओर भगवानके केराके गाछके छवि हम देखा रहल छी। ई फ्लैट छियै, कहबे केलहुँ फ्लैट छै, ओकर बीचमे पार्किंग छै, तऽ ओहिमे लगेने छै सब बहुत सारा पेड़ सब। तऽ हमरा सबके किछुके दिक्कत एतऽ नहि होइए। पूजो पाठ करै छी तऽ केरा पात ओहिमे सँ काटि लै छी। दिक्कत हमरा सबके नहि होइए, नहि तऽ बहुत जगह होइ छै जे केरा पात नहि मिलैत रहै छै, तऽ कतऽसँ केरा पात आनू? मगर हमरा सबके एतऽ सब चीज उपलब्ध छै। ओहिना तुलसी पात मिलत खूब, पूरा बने रहै छै तुलसीके बन वृन्दावन जेना। आओर केलोके रहै छै एकदम, बहुत सारा पेड़ लगेने छै, हर जगह सब लगेने छै, बहुत पेड़ छै केराके। बृहस्पति भगवानके पूजा केलहुँ। जय गुरु भगवान, सबके कल्याण करू, हमरो कल्याण करब। अगर अहाँ सबके नीक लागत तऽ बतायब। जय गुरु भगवान।